कहलहुँ की कनिया? हँ। देखियौ कतेक ओते दूर एलियै हन आ सब मनसा सब गाछी में छै, कतऽ जाइए दिन के बैसै लए से नहि जे हमरा पेट लगैया हड़बड़ाइ। बाप रे बाप दीदी, हाँ। इएह दिक्कत होइ छै दिन में झाड़ा फिरे के जाइ लए। लगैया गैस से पेट भरि जाइया, तेना एकदम फुलल जाइया। कहलहुँ कि जे हमरा तऽ पैसो देलकै सरकार 12,000 रुपया, तऽ देखै छियै हमर ससुर सब जाकऽ जे छै की केलकै की नहि। आब सबटा एकोटा शौचालय नहि बनलै, लेकिन अहाँके बनल की नहि? हमर तऽ बनलै, की कहब दीदी, हमरा तऽ साउस जे छै नटिनिया, हाँ। ओहिमे के गौठा कसने छै। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। ये केहन महकल ये, की खैनो रहू ये कनिया ये। चलू एहि गाछीमे चलबै। झाड़ा नहि भेलै 2-4 दिन से जे। कहलहुँ की? हाँ। ए काम करू ने जे एतऽ लगैया कोनो मर्दावा सब नहि छै। हाँ। चलू ने बैठे छियै कतहु आम गाछीके तरमे बैठे छी। हाँ ये। हाँ। हरे आम के टिकला, हरे आम के टिकला, तोरा खेबो हम कखनी। हरे आम के टिकला, तोरा खेबो हम कखनी। नून हलबो तेल हलबो बनेबो तोरा चटनी। नून हलबो तेल हलबो बनेबो तोरा चटनी। हरे आम के टिकला खेबो तोरा कखनी। हमर बाबू कहलकै हमरा फुलबा जो धिया पुता सब या में ढेका मारैत रहै छौ या टिकला तोड़ि के सब लऽ जाइ छौ। हमरा कहलकै बाबू तू या में चढ़ल रहे कलम से आ धिया पुता सब एतौ तऽ मार हे खिहार हे। जाइ छियै आब हम आम गाछ में चढ़ै रहबै बड़का ऊपर में टुंगी में आ देखैत रहबै आँखि फाड़ि फाड़ि के के आबै छै हमर आम तोड़ै ला। हे हे पकड़बै तऽ देबै हम लाठिए लाठी मारबै टांग तोड़ि देबै। हँ हे रे आम के टुकला तोरा खेबो हम कखनी। हे रे आम के टुकला बनेबो तोरा चटनी। हाँ यहाँ गाछ में चढ़ि रहै छी, ई गाछ सबसे बड़का गाछ है। जय बजरंग बली। आ गाछ में चढ़ि गेलियै आ कोनो सार के बेटा बेटी एतै हमर टुकड़ा तोड़ेला तऽ गाछ से धल देबै आ धपाक धन पकड़ि लेबै पछाड़िए से सार के आ घिसिए ने घिसिए ने लऽ जेबै हम अपन बाबू लग। देखै छियै के आबै छै। हय आबै छै के जय कनिया। जखनी बैठऽ लगलियै तखनी बजर खसुआ ओन्ने जे छै से एगो मनसा रहै आ ओतऽसँ जे भगलियै कतऽ बैठल से नहि जान। हमरा लगैया मुँहे बस्तरे भऽ जायत। कहिया आम गाछी लग बैठू ने चलू ने। ये कनिया। हाँ। ये पानि तऽ एतबी यऽ, एना करू जे खत्तामे पानिओ छै एतै कऽ लिअ। हाँ, बैठू, आ तब दुनू गोटा छै हम एहि बोतल पानि लऽ कऽ धो लेब। अहाँ जे बर्दाश्त नहि होइए हमरा। बाप रे। बाप रे, हगल तगल मुँह हकै छै तऽ। तोड़ि के एकरो के याम हमरो के चोरबा आयल है, हमर याम केकरो के झाड़ा फिरै आयल है। कथी खा के हगे है नहि हगे, हगे है नीचा में सेंठ लगैया हमरा ऊपर में। ठीक ठीक ठीक। आ आ आ आ आ। ये कनिया, ये कनिया बचा के एते एहन एहन नहि सड़ल सड़ल हाथी हगू। अरे बड़ा आराम मिलैया दीदी हमरा, बड़ा आनंद लागैया। अरे बाप रे बाप रे, हम की कहूँ कनिया, खा जे लेलियै समोसा ई 20-25 गो समोसा से बाप रे बाप हमरा पेट के लगै छै जेना पूरा हड़बड़ेने छलै। अहाँके तऽ की कहब कनिया, ये बड्ड महकै छै अहाँके। आब भऽ गेलै। भऽ गेलै? अरे बाप रे बाप रे बाप। गन से तऽ हम मरै छियै आ नीचे में गाछे के जड़ि में झाड़ा फिरे उतरल नहीं है हमरा, कनंख उतरब नहीं उतरब। कथी खेने है एकरा सबके, जेना खेने है कि सरलाहा अथी खेने है, मौस तेहन गनबै छै। ठीक ठीक। अरे बाप रे, ये भेल ये कनिया, दीदी, ये। हाँ, एना ये। पादै छियै ने लागैया कि हमरो से खराब महकैया गन्हाइया। ये कनिया। रुक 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 रुक। नीक से। ये कनिया, ये धौर छी। कते महकैने छी, लगै छै कए दिन अहाँके 5 दिन कि 8 दिन से झाड़ा नहि फिरलो हन। सही कहलियै, 5-6 दिन से झाड़ा नहि भेलैया, लागै छै जेना अथी पकड़ि लेलकै, मोल पकड़ि हमर लेलकै। ससुर बजर खसुआ शौचालय बनबै ला सरकार 12,000 रुपया देलकै, से टुनकी बा सबटा खा पी गेलै, नहि बनेलकै। अहाँके बे साउस देखियौ, अहाँके बाथरूम बनल यऽ, ओहिमे गोइठा चौक देलकै। आइ कते बड़ा चौक देलकै तऽ की करबै, हमर साउस न टीन हरेक चीज मे एना करैत रहैया। चलू कनिया दीदी, हम कहै छी खुल्लो मे झाड़ा फिरे मे कते गोर है, गोर रत रत है, जेना मुर्गा के चफा जखा लगे। कौआ कौआ कथी कथी देख पाबै छियै। भूखो बड़ जोर से लगल अछि, आ यामे के जड़ि में हगे है, केना खुतरबै, यामो ने हमर सुखा जाय, या टिकलो गिरतै तऽ गुहे में गिरतै, केना के चटनी बना के खेबै। बाबू कहने छलै हमरा याम तोड़ि के लबे, चटनी बना के खेबै। हे भगवान की करब। दीदी हाँ ये कनिया, लेकिन खुला में जे झाड़ा फिरे में आनंद आबै छै, एकदम मन शांत भए जाइ छै। ओहिमे जाउ आ तुरंत निकलि आबू बाथरूम में। हाँ आ खुला में केहन नीक से अहाँ झाड़ा हमरा सबके नैहरा में चलि जाइए एनाही, सबके घर के पछुआरा में रोड नाला पर थोड़े बातो विचार करू, अपन झोरो फिरू सड़क उड़क पर सबटा अपन चलि जाइ छलहुँ करै। लेकिन भेल ये चलू ने। अखनी रुकू ने, कनिटा बचल छै, हमरा मोल पकड़ना छै, लागै छै जेना भेल कनिया ये भए गेल अहाँके? हाँ भऽ गेल। कनि दियौ पानि, दियौ हमरो। लिअ दीदी, कुछो आवाज आबऽ लागै छै केना खुरबुर खुरबुर जकाँ। खुरबुर? हाँ। है कहाँ कोइ छै? देखियौ ने कहाँ कोइ छै ये कनिया? हाँ लागै छै। जल्दी चलू ने ये केना हो का गे मे गे मे देखियौ की कनिया ई कनि झाँपू ने ये। देखियौ गे मेघ में लाव शरम हेबे ने कर छै, टट्टी बा टुनकी बा गे माय गे, तखे से की सब देख लेलक ये। एकरा हम टुनकी वाला के फौती वाला के एकरा बाप रे बाप, अरे मुड़ी मचरा कखन से तू गाछ पर रही से पहले बता। सब कुछ देखै रहे अपना आर के। दाइ गे दाइ, जे बात के डर रहे से बात भइए गेलै। वहाँ कतऽ कतऽ हम सब घूम के एकांत जगह में अइलहुँ। अरे कखन से तू गाछ पर रही, की सब देखली तू हमरा सबके? हम कुछो न देखलियौ, कुछो न देखलियौ। अरे बाबू के भौजी, हम कुछो न देखलियौ भौजी। भौजी पूरी मचरा अपना आर के पीछू पीछू आबि कऽ चढ़ि गेल गाछी पर। नहीं, हमरा बाबू कहलकै तू जो फुलबार धिया पुता सब तो टिकला तोड़ ले छौ, तू फुलबार में गाछ में चढ़ल रहे आ कोई तो टिकला तोड़ा तकरा पकड़ के मार है। ओ बाप तोरा कहलौ। अरे बाप छोड़ ले बाबू के मारै छै? बाबू लाज शरम नहि होइ छै। घर में नहि छै my बहिन से हम सब दुनू जे छै से देखियौ तऽ केना के रहू एतऽ जे छै से निकास विकास करला से जाके गाछ पर चढ़ि कऽ देखै छलै। अहाँ बता छी कि पगलायल छी? ई एहन नहि कनि फेकवाइ छोड़ा। कोनो महिला सबके देखै है एनी मुहे चले ते एनी मुहे चले लागे, रास्ता चेंज कऽ दे। अहाँके कथी उचक्का लगै है? पूछो पूछो टटिया के पहिले पूछो भैया गो। दाइ गे दाइ, तू की करै छली? ई सब झाड़ा फिरे छलै तऽ गो भैया, हमरा कहलकै बाबू जो ऊपर में चढ़े धिया पुता सब टिकला तोड़ ले छौ। हम चढ़ल छलहुँ ऊपर में आ भौजी आर के झाड़ा फिरेला, तऽ हम कथी करबै? बुझियौ बुझियौ, एहिमे एकटा तोर गलती है। कथी ने गलती भेलै? अहाँ सबके लाज शर्म होय, एकर गाछी बिरछी है तऽ आम के ओगरे के लेल अपन गाछ पर चढ़ि गेलै, जब धिया पुता ढेरा लऽ के टिकला आर तोड़ै है तऽ ओकरा पकड़ते धपा के अहाँ सब आके बैठ गेलै बीच में। कथी तऽ गाछी बिरछी छै, लोक के जे छै से सब औरत महिला सब झाड़ा फिरे के जगह की कथी लाज शर्म होय, गाछी बिरछी में आबै छी झाड़ा फिरे वाला तऽ कतऽ फिरतै? देखै लए आबै छी इज्जत प्रतिष्ठा, बड़का इज्जतदार छी, कान में झुमका पहिरै छी, हाथ में अहाँ जे छै से नहि जाइ छी, अहाँ घरे में हगै छी। तब की घर में देखै शौचालय बनेने छी? शौचालय बनेने इज्जत के कथी खयाले नहि है, शौचालय नहि एते इज्जत के प्रतिष्ठा रहतै तऽ घरे में झाड़ा फिरती अहाँ सब। है घर में, घर में तऽ 12,000 रुपया देलकै हमर ससुर के, तऽ हमर ससुर जे छै से खर्चा कऽ देलकै। 12,000 में थोड़े हेतै रहए शौचालय। बेला जी सब बेसार सब लाजे न होइए, बाहरा में आबे झाड़ा पे ए बेचारा केकरा मारे है, धिया गाछी में होबे बाबा आबे। के मारलकै। कहाँ जाओ, कहाँ जाइ छी? तऽ की कहै छी अहाँ? माफी मांगे एक बच्चा से। हम किया माफी मांगबै? गलती करी हम। उल्टे जे छै से हमरा देखियो लेलकै, आ उल्टे हम जे देखियो छै से लेलकै। देखबै ला एलियै तब ने देखलकै कि देख लेलकै। दीदी सुनू बौआ यौ, आब कथी बौआ करै छी? मारि लेली, आब बौआ करै छी? ई बात तऽ सहिए कहलखिन मंगला बौआ एलखिन। ई गलती तऽ हमरे सबके भेलै। सरकार 12,000 रुपया देलकै शौचालय बनबै ला, जे घरमे अपना जे छै से रहू और पर्दा से जे छै अपना शौचालय करू, लेकिन बहुत बड़ा गलती केलियै जे गाछी वृक्षीमे आबि कऽ नहि करबाक चाही। सहिए कहै छियै, ऐसा अनेको रंगके हम जाइ छियै सबके कहि देबै भौजी हमर हाँ हगै छलै। हे, मारलो ने आँखि तऽ बड़ भऽ जाइए छलहुँ ने, आ माफ कऽ दिअ बौआ, ककरो लगे नहि बजबै। आइ दिनसँ हमसब जे छै से नहि गाछी वृक्षीमे अनेर सड़क रोड पर कहीं नहि निकास विकास करबै। जाइ छी अपना ससुरके कहै लए आ शौचालय बना लेबै घरे। सुन ने भौजी, आइ हम देखलियौ हाँ। आ कहू जे दोसर गोरा रहतियौ तब सहिए कहै छी। आ साँपे ओतै बिच्छा के है। ओतै चुमा लऽ लेतियौ। साँपे है, कुत्ते है, बिलाई है, गीदड़ है, हाँ। चोर डकैत है, कुछ बहुत तरह के बात भऽ सहिए जाइ बौआ है। कहै छी। आइ अहाँ कहलहुँ, अहाँके बात सुनि कऽ आब हमर आँख खुलि गेल, दिमाग खुलि गेल बौआ। आइ के आब जाइ बाद छी। नहि एबै बाहर भीतर। हमर ठीक ठीक है, सास जा। तऽ हमरा ऊपर जा, तऽ की चल करतै? बोके, चल। चलू चलू। कनिया, कते जुलूम भेलै।